यादव जी सबसँ किया डराइ छथिन विधायक जी? से तऽ आब अपना जनता ओ हुनका नेतरमे ई छनि जे जादवे जी जादवेके वोट दै तऽ ओनाहिते जीत गेलखिन। अच्छा, मतलब ई हुनका मोनमे ई छनि जे सिर्फ यादव जे छै सिर्फ यादवे टाके वोट। जादवेके वोट दै आ तऽ एनाहिते जीत गेलखिन। एके जाति दुइए जाति से कि सब कोइ मिल कऽ की कहली छोट आ नमहर धियापुता हुनका सबके लिए बराबर चाही। हमरा सब बातचीत करैत करैत आब बाबूबरही विधानसभामे आबि गेल छी। हालाँकि ई जगह जे छै से खजौली छै, लेकिन चूँकि परिसीमन ताहि सुन्दर तरीकासँ बिहार सरकार केने छै, खास कऽ विधानसभामे वा लोकसभामे सेहो, जे कतऽ कोन जगह छै से पता नहि चलैत अछि। जकरा हमसब खजौली विधानसभा बुझै छलियै, वस्तुतः ओ बाबूबरही विधानसभा छै आओर मीना कमत एहिठामसँ विधायक छथि। जनता एहिठाम छथि आओर रैंडमली जे छै से हमरा सब रास्तासँ जा रहल छलहुँ हँ। एहिठाम बहुत गोटा छलाह हे आओर नानान तरहक जे छै से विचारके रखैवला लोकसब एहिठाम छथि। तऽ हिनका सबसँ हिनकर मोनक बात जनैत छियनि। की शुभ नाम भेलै अपनेक? हमर नाम भेलै महेन्द्र यादव। तऽ यादव जी, की केना देख रहल छियै 20 सालके जे नीतीश कुमार छथि एहिठाम सत्तामे, बदलाव हेतै कि पुनः नीतीशे कुमार रहता? बदलनाइ बहुत जरूरी छै, बुझलियै ने। विकास नहि भऽ रहल छै बिहारमे, ताहिके लेल बदलनाइ बहुत जरूरी छै, बुझलियै ने। बदलनाइ बहुत जरूरी है। अच्छा, तऽ किनका किन किनका आबि रहल छी, आबि रहल छी, अहूँ लग आबि रहल छी, किनका देख रहल छियनि? देखियौ, जे हाइलाइटमे रहथिन तकरा हमसभ झुकाव कऽ कऽ वोट दऽ देबै, ठीक छै। ओ हमसभ एम बनौने छियै, एखन किछु नहि कहि सकै छी जे किनका वोट देबै। नहि नहि, हम से नहि पूछि रहल छी जे अहाँ किनका वोट देबनि। हम कहि रहल छी जे मुख्यमंत्री किनका देखऽ चाहै छियनि? युवामे दू गोटा छथि, प्रशांत किशोर छथि, तेजस्वी यादव छथि, किनका देख रहल छी? आब देख रहल छी, आब बतायब नहि ने एखन, जे आबऽ दियौ ने, समय अयला पर अपने आबि जेतै जे किनका हमरा देबाक छै, ठीक छै। समस्या ओ बात छै, हाइलाइटमे जे रहतै तिनका हम दऽ देबै। की सब कहलहुँ हँ जे विकास किछु नहि भेलै, तऽ की सब विकास एहिठाम जरूरी बुझै छियै? देखियौ, विकास इएह देख रहल छियै जे मानि लिअ 5 किलो दाना बाँटि रहल छथिन आ ई कार्ड ई बनबै छथिन, कोन स्मार्ट कार्ड लागल छै हौ, बिजली बिल देखै छियै जे कते लागि रहल है। एखन तऽ आब एको टका नहि लागि रहल है। नहि लागि रहल छै। काल्हि हमर कटि गेल गा, भरि कऽ एलियै, कहै छै नहि आयल ग। 125 यूनिट तऽ फ्री दऽ रहल है सर। 125 फ्री दै छै ने, तैयो काल्हि जे है से हमर लाइन कटि गेलै। अहाँ 500 यूनिट जो जरेबै तऽ ताहिमे पैसा नहि देबै अहाँके, मतलब की चाही जे 500 यूनिट प्लस भऽ गेल छलै ने, महीना तऽ खतम भऽ गेल है। महीना खतम भऽ गेलै, जँ एक्स्ट्रा हेतै तऽ पैसा आबि जायत, आ नहि जँ 125सँ बेसी जरेबै तऽ अहाँके देबऽ पड़त। 125 से है तऽ तैयो तऽ मानि कऽ चलियौ पहिले कते अबै छलै, 150 200, आ 1000 भरौलियै तैयो माइनसेमे चलि गेलै, बुझलियै? काल्हि तक अहाँके 150 अबै छलै, 1000 केना माइनसमे भऽ जेतै? ई अक्षम्य वला गप अइ एकरा। आब नहि छै से आबऽ दियौ ने, बदलाव हम सब एम बनौने छै। जिनका अहाँ बदलाव के बारू दियौ ने, ई तऽ नीक बात छै, एहिमे की दिक्कत छै? जिनका इच्छा हेतै ने, समय औतै देखबै झुकाव तम्हर हम सब वोट दऽ देबै। ओ अहाँके इच्छा है, अहाँ किनका वोटिंग करै छियनि ओ हमरा नहि जनबाक अइ जे अहाँ किनका वोट देबनि। ठीक छै, की शुभ नाम भेलै? हमर नाम भेल श्री राम कुमार शाह उर्फ रामा शाह। हाँ। ई की विधायक जहियासँ जीत कऽ गेलथि तहियासँ कहियो देखबो केलियनि? बदलाव चाहै छी कि जहिना चलि रहल छै तहिना चलतै? देखियौ, हमरा सबके विधायक जे अछि बाबूबाड़ी विधानसभाके, तऽ कए बेर हमरा सबके एलखिन गऽ, हँ, जैसे घुमै फिरैके लेल। हमरा सबके आओर विकासमे किछो नहि। हमरा सबके जे मेन रोड ई सब छै खजौलीसँ लेके आओर साइफन चौक तकके, हमसब विधायक जीके 100 बेर कहलहुँ हेँ जे कमसँ कम एहि रोडके हमरा चौड़ा कऽ दिअ। ई रोड चौड़ाके कारण एहिसँ भी बहुत दुर्घटना जैसे भऽ रहल यऽ, एकटा एहि चीजके। दोसर जे हमरा सबके घरके पजरामे जमीन बर्बाद कऽ के नहरि पास भेल गऽ, पूरा दुनिआ उपजैए, उपजि रहल यऽ। हमरा सबके बाबूबढ़ी विधानसभामे जे जे यऽ हमरा सबके घर अछि, हमरा सबके पूरा चोरीमे बर्बाद भेल जमीन। हमरा सबके जैसे रौदी पड़ल यऽ, उपजा तुपजा नहि यऽ, तऽ हमसब विधायक जीके तऽ वएह कहलहुँ जे कमसँ कम हमरा सबके चौरीमे पानिके व्यवस्था कऽ दिअ, रोडके चौड़ा करबा दियौ। एहिके अलावा आओर हमसब कथी हमरा सबके चाही? ओहिसँ कोइ सरकार बने तऽ हमरा सबके वएह चीज ने चाही। आँय, दोसर चीज तऽ हमरा नहि चाही, चाहे चाउर मिले या नहि मिले, महज ई दूगो चीज हमसब पहिने कहै छियै विधायक जीके जे ई दुनू चीज अहाँ सबसँ पहिले तैयारी करियौ। आओर की कहबै, ओतबे हमरा सबके। बहुत सुन्दर बात कहलनि हेँ जे चाउर मिलै नहि मिलै ओ अलग बात छै, लेकिन एहिठाम जे दूटा समस्या छै, एकटा एहि रोडके चौड़ीकरण आ दोसर जे छै से एम्हर अहाँके नहरि सँ पानि हेबाक चाही। तऽ ई बहुत सुन्दर, बहुत वाजिब जे छै से ई मांग कहलनि हेँ। जे हमरा सबके कोनो सरकार अबै, कोनो सरकारसँ हमरा सबके एतबे एतबे याचना अइ। की शुभ नाम भेलै अपने? हमरे राजगिरी यादव नाम। अच्छा, तऽ की यादव जी अहूँके इएह समस्या छै कि किछु औरो समस्या? नहि नहि, कोनो समस्या एहि पर बुझलियै कि कते कमसँ कम 50 आदमी मरि गेलै एक्सीडेंटसँ। जी, एहि मरि गेलै 4 आदमी एहि बुझलियै कि। लेकिन हुनका कहै छनि तऽ अबै छथि, ओम्हर अयला ओम्हर अयला, यादव आओरके जे घर हइ से अपन कहियो टपबे नहि केला, जे चोरा कऽ नहि कहै छी, मतलब जाति पाति देख कऽ अबै छै। जाति पाति देख कऽ अबै, जेना कन्हौलीमे अयला, सुखीमे अयला, हैया बेहटा है, यादव है, साहुजी है, ओ नहि अयला। कहियो जरूरी भेल कोइ मङ्गौला मालवला बोलीवला तऽ कहियो एहि मेलामे आयल एक रत्ती देखा देलक चलि गेल, कैला किछु बाजत बस खिच एतबे। मतलब विधायकसँ अपने सब नाराज छी? एकदम नाराज छियै। मानियौ छोट बेटा नमहर बेटा बराबर मानक चाही, हिनका जाति पातिसँ कोन जरूरी है। जेना सुखीमे अबै छथिन, कन्हौलीमे अबै छथिन, जे महतोके गाठ है, हम चोरा कऽ नहि कहै छी, जाति यादवके देख कऽ हरकै छथिन। जेना ई रोड भेलै, ओहि खून होइ लोक, जेना अहाँके जेना नहर है, नहरमे पानि चलि जाइए सीतामढ़ीमे कि कतऽ मिलल है ततऽ, आ या चौरीके चौरी देखियौ सूखि रहल है, ओहि एगो स्लिट गेट दऽ देतै कि ओहिमे एगो बमे दऽ देतै कि जहिया देखे है जे ओहि पद्धति गड़बड़ है, करोड़ो बीघा पड़ि रह पड़ल है, ओहि कोनो व्यवस्था करतै कि नहि, सोझे बलू जीत गेली चलि गेली। तऽ यादव जी सबसँ किया डराइ छथिन विधायक जी? से तऽ आब अपना जनता ओ हुनका नेतरमे ई छनि जे यादवे जी यादवेके वोट दै, तऽ ओनाहिते जीत गेलखिन। अच्छा, मतलब ई हुनका मोनमे ई छनि जे सिर्फ यादव जे छै सिर्फ यादवे टाके यादवेके वोट दै, आ तऽ एनाहिते जीत गेलखिन। एके जाति दुइए जाति से कि सब कोइ मिल कऽ, की कहली छोट आ नमहर धियापुता हुनका सबके लिए बराबर चाही। बिल्कुल। जितला जितला नहि, जितलाके बाद तऽ जे वोट देलक सेहो, जे नहि देलक सेहो, सबके विधायक छियै ने? नहि छियै, मुखियाके होइ छै जे कोइ से 10 गो खड़ा भऽ जाइ, जे जीते है सब कहै छै, ओ कहै छै जे हमरा सब कोइ देलक तब ने जीतली, तऽ ओ मर्दके काम भेलै ने। आ हुनका नेचरमे इएह छै। एम्हर कहियो कह अहाँके कहऽ कहै छी रेलवे पश्चिम बुझलियै कि कहियो नहि टपै छथिन। एहि रोडसँ गेल बड भेल तऽ ओहि रोडसँ गेल ओम्हर जइया ठोठ देखली गदगर है जेना सुखी 14 टोलमे महतोमे दुइए आना दोसर जाइथिन तऽ टोटल है महतोए, तऽ हुनकर ठठ होइए हेतनि कतऽ साइफन चौकपर बैठथिन 10टा से गप करतै। आइ चौक पर नहि एक रत्ती बैठ सकै छथिन। बिल्कुल बैसबाक चाही। हँ, यहाँ उमाकान्त यादव छलै, अबै छलै, अइया बैठै छलै, ओतऽ बैठै छलै, ओतऽ दलान बना दे, रोड बना देलकै, चप्पा कऽ देलकै, बात बिता देलकै, हुनका भागमे रहै नहि, नहि जीत नहि जीतलै। लेकिन अहूँ तऽ करबै ई भागके जे जीतल छी तऽ किछु करबै। बात हमर एतबे भेल। बहुत सुन्दर कहलनि हेँ जे अपन शिकायत छनि, किछु आओर मतदाता सब छथि हुनको सबसँ हुनकर पक्ष जनै छियै कि ई जे ई सब बात कहलनि हेँ अहूँके सही कहलक। की शुभ नाम भेलै अपने? नाम जगदीश यादव। अच्छा, तऽ की यादव जी किया नहि विधायक एम्हर अबै छथिन? किया आखिर विधायक जी जनता जे हम किया नहि अबै छियै एम्हर से हुनका मनमे की है, जनता जाइ छै अबै छै सब दिन, एहि रोडके हालत नहि देखै छथिन, आँय एहि गाँवके हालत नहि देखै छथिन, आ हमसब चेहरो नहि देखै छियनि हुनका। एहिसँ पहिले जे उमाकान्त जी छलाह है, उमाकान्त यादव, तब लड़ाइ तऽ दुनू हिनके दुनू गोटामे होइ छलनि हेँ, या तऽ जे छै से वर्तमान जे विधायक छथि तिनकर ससुर या फेर उमाकान्त यादव, तऽ तहन तऽ यादव जीके ठाठ अहीं सब ओहिठाम रहै, तऽ उमाकान्त जीके आसपास अहीं सब ओहिठाम रहै हेतनि। हँ हँ, उमाकान्त जीके आसपास नहि रहनि, ओ तऽ घुमतथिन फील्डमे, सभतर घुमतथिन, लेकिन ई कए दिन एलखिन घुमि कऽ जीत कऽ जे गेला तहियासँ हमसभ चेहरो नहि देखलियनि गऽ, तेहन विधायक छथि। मतलब परेशानी, मूल परेशानी की रोड आ नहर ई दुइएटा छै या औरो किछु छै? आरो परेशानी है आदमीके, वएह नहि है बुझलियै कि, जेनाकि रोड भेल, नहर भेल, आँय आ ओ कएटा मांग है से सब मांग है गरीब सब, ओ सब किछो नहि देखभाल किछु नहि, एकदम जाओ। ई जे पेंशन तेंशन बढ़लैए ई नीक छै या बढ़िआँ नहि छै? पेंशन तऽ बढ़लै तऽ नीके है, नीके है, लेकिन नीक तऽ है ई जे है सो मोदी जे ई नीतीश सरकार जे छै अपना जीतैके लेल ई केलखिन गऽ, पेंशन बढ़ौलखिन गऽ अपना जीतैके लेल, आ सामान महगा करै छथिन। करुआ तेल भऽ गेल एहिठाम 200 के किलो, गरीब कतऽसँ लौतै 200 रुपैआ किलो करू तेल किनतै? मरतै कि नहि मरतै? तऽ ई बिजली 125 यूनिट भऽ गेलै। हमरा सबके लगबे करे है, बहुते बिल अबै है। ओ कथी लागल है, लाइन रहबे नहि करे है। जहियासँ लगौलकै यऽ 125 यूनिट फ्री, तहियासँ लाइने नहि रहै, साफे नहि। अच्छा, मतलब बस लाइन छैहे नहि? नहि, लाइने नहि है, गुम। कहीं 1 घंटा, आधा घंटा, कहीं 0.75 घंटा एनाही आयल आ गुम, बस गुम। अच्छा, एकटा बात कहू यादव जी, ई तऽ 125, ई तऽ 125 यूनिट फ्री केला है। तेजस्वी कहै छै जे राहुल 200 यूनिट फ्री करब, तऽ जँ 125 मे बिजलीके ई हाल छै तहन तऽ 200 यूनिट जब फ्री हेतै तऽ एहिठाम तऽ लाइन दर्शन मतलब दुर्लभ भऽ जेतै। से तऽ जहिया से सबके सरकार हेतै तहिया ने। अखन जे हिनकर सरकार है जे कहै छै महिलाके 10,000, अथी 10,000, आ जितना से बढ़त तऽ 2 लाख। हैं, एतऽ गरीब मरै है, आ तऽ 2 लाख हिनका पेटारामे खोलने छथिन पेटारा। तऽ ओ महिला तऽ अहूँ घरके भऽ सकै छै। हमरो घरके तऽ कहाँ एखन तक किछु भेलै हँ, किछो नहि। तऽ कुल मिला कऽ जे छै से एहिठुनका जनताके जे मोनक बात छनि ओ सुनिए रहल छियै। एहिमे किछु गोटा कहि रहल छथि जे एहिठुनका जे स्थानीय खास कऽ जे विधायक छथि तिनकासँ जे छै से लोकसभके नाराजगी छनि, आओर ओहि नाराजगीके चलते जे छै से सीधा सीधा एलिगेशन छनि जे हमरा सब यादवके ई बस्ती छै तऽ ताहि दुआरे एहिठाम जे छै से विधायक नहि अबै छथि। दूटा मूल काज छै, सुविधा जे सरकारके छै से सभगोटा लए रहल छथि, लेकिन शिकायत इएह छनि जे विधायक जीत कऽ गेलथि हेँ आओर ताहिके बाद हमरा सबके ओहिठाम नहि अबै छथि। एहि रोडके चौड़ीकरण पक्कीकरण छैहे, लेकिन एकर चौड़ीकरण भऽ कऽ जे छै से एकर सुदृढ़ीकरण हुए आओर नहर जे छै से सेहो एहिठाम व्यवस्था कयल जाय ताकि जे छै से किसान एहिठाम नीक जकाँ अपन खेती बाड़ी कऽ सकथि। तऽ इएह एहिठाम ई जगह बेहटा ई चौक छै, आओर ओहिके बाद जे छै से एहिठुनका जनताके जे हाल अइ से इएह जे छै से हुनका लोकनिक विचार छनि। बनल रहू मिथिला मिररके संग, चलै छी आगाँ आओर ओहिठामके मतदातासँ जे छै से फेर बातचीत कऽ कऽ अबै छी।